हैं अयोध्या मथुरा बाया काशी कांची अवंतिका पूरी द्वारावती सेवा मोक्ष सप्ततान मोक्षदायिका। 7 पुरी है पूरे भारतवर्ष में, उसमें पहला जो भूमि है वो अयोध्या है। अयोध्या मस्तक है और मिथिला तिलक है। तिलक के बिना मस्तक का कोई सुना रहता है। यही ना, यही घुसना है ना। और एखन हम सब सरयुग स्नान के लेल निकलि गेल छी आश्रम से, और हमरा साथ छथि हमर सबक मिथिला के पुत्र और एखन अयोध्या के अर्जुन करण जी, करण जी महाराज अर्जुन जी संगीत के रियाज में एखन आश्रम में छथि। गौरव जी छथि, सब गोटे एखन निकलत, कहलथि चलू आइ हम अहाँके अपने संगे सरयू स्नान करायब। इहो आइ स्नान नहि केलखिन, कहलखिन अहीं संगे सरयू स्नान कयल जेतै। नहीं, आइ 11 जनवरी छै ने। अच्छा अच्छा, भगवान राम लाल वर्षगांठ सेहो बधाई दियौ सबके। बिल्कुल, और निश्चित रूपसँ हमरा सबके लेल परम सौभाग्यके बात छै जे विगत 22 जनवरीके हमसब देखने रहियै 2024 में हुनकर प्राण प्रतिष्ठा भेल रहनि, मुदा तिथिके हिसाबसँ हम अहाँ कोनो भी काज करै छी तऽ मुहूर्त तिथि होइ छै, ओहिके अनुकूल आइए 11 तारीख ओ मुहूर्त छै जे भगवानके प्राण प्रतिष्ठा भेल रहनि द्वादशीके। तऽ काल्हि एकादशी रहै, सब आदमी व्रतमे हेबे करब, तऽ आइ द्वादशीके भगवानके भेल रहनि। तऽ आइ एगो मतलब प्राण प्रतिष्ठा महोत्सव जे 1 वर्षगांठ भेलै ओकर एगो अलग अद्भुत धूमधाम छै पूरा अयोध्यामे, जे अहाँके आगाँ चलिके सेहो वीडियोमे देखायब जे कतेक लाखो संख्यामे भीड़ भक्तगण सब आबि रहल छथिन दर्शन करैके लेल। और देखियौ जखन रास्तामे हम जा रहल छी सरयुग मैयाके घाट पर स्नान करबाक लेल तऽ ई श्री राम जानकी ई भवन भेटल हमरा। एहिमे करणजी महाराजसँ जानकारी भेटल जे विवाह पञ्चमीके एहिमे धूमधामसँ विवाह उत्सव मनायल जाइ छै, तऽ ई बहुत नीक लागल हमरा देखि कऽ। आओर ई देखियौ फाइनली पहुँच गेलहुँ हम श्री राम पथ पर, जाहिठामसँ मन्दिरके रास्ता छै जन्मभूमिके आओर सरयुग स्नानके तरफ घाट दिस सेहो जाइ छै। तऽ आओर इएह रास्ता जखन राम मन्दिरके प्राण प्रतिष्ठा हेबाक रहै तऽ काफी रास फोटोमे अपने सब देखै छलियै। तऽ एखन जे रास्तासँ एलियै हमसब ओ धर्मपथ छलै, धर्मपथ जे छै से आब से राम पथमे जुड़ि गेल हँ। आओर प्रशासनके आइ मुस्तैदी काफी बेसी छलनि, कारण जे मुख्यमंत्री जीके आगमन सेहो रहनि पूजा करबाके लेल, तऽ प्रशासनिक जे गतिविधि रहै ओ कनिक बढ़ोतरी छलै। ई देखियौ कतेक नीक सुन्दर मार्ग बनल छै। आओर एहि मार्गमे सबसँ नीक चीज जे हमरा लागल ने जे ई देख रहल छी जे दुनू तरफ जे एकर मतलब ई चलैवला जे बनायल छै, तऽ ई तऽ बीचमे तऽ गाड़ी घोड़ा जा रहल अइ। देखियौ ई कातसँ जे बनल छै एहिमे पूरा रामायणके चित्रकारी कयल छै, अद्भुत चित्रकारी। एहि रास्तापर जखन चढ़बै तऽ सबसँ मनमोहक चीज इएह अहाँके नजर लागत जे सबसँ बेसी आकर्षित करत अहाँके। देखियौ एहिठामसँ शुरू भऽ गेल छै। रामायणमे मुख्य रूपसँ जतेक भी प्रमुख सीन सब टी वी पर देखै छियै या कथाके माध्यमसँ मानसके माध्यमसँ सुनने छियै, ओ सबटा चित्रकारीके माध्यमसँ एहिमे उकेरल गेल छै। एखन तऽ बहुत रास काज भऽ रहल छै, ई तऽ शुरुआते छै। आओर ई एतौ देखियौ, एतौ बहुत सुन्दर सन ई चित्र छै आओर नीचाँमे सबटा लिखल छै अहाँके। ई पंचवटी मार्गमे जटायु जे भेट होइ छनि, देख लियौ कतेक सुन्दर चित्रकारी छै। अपने अपने रामके कथा ओहि दिन कुमार विश्वास जीके होइ छलनि। ई देखियौ शूर्पणखा संवाद जे छै, शूर्पणखा संवाद ओ एतऽ दर्शायल गेल छै। तऽ ई मनमोहक छटा छै जे अयोध्याके सबसँ बेसी मतलब की कहू आत्मामे जतबे एतेक 500 बरससँ बेसी लोकके प्रतीक्षा छलनि, तहिना खूब सुन्दर जे छै से ट्रस्ट ई निर्माण केलक हँ आओर ई सरकार जे छै से सेहो एहिमे सहभागी भेलथि हँ। और हमसब पहुँच चुकल छी मिथिलाके धियाके सासुर, हमर सबके श्री किशोरी जीके सासुर और पाहुन श्री रामके नगरी श्री अयोध्या धाममे। और हमरा सबके साथ एखन छथि अयोध्याके करण अर्जुनके नामसँ दुनू भाई मशहूर, जिनका अपने सब जानिते हेबै, सीतामढ़ी जिला निवासी छथि और एतऽ अयोध्येमे एखन ई अयोध्याके निवासी बनिके रहि चुकल छथि। आइ हिनके सानिध्यमे हमसब हिनके आश्रममे ठहरल छी और एखन हमसब भोरे भोर विदा भऽ गेलहुँ हँ सरयुग स्नानके लेल। हम अयोध्या वासी है, मिथिला निवासी है। ई बहुत सुन्दर संयोग जे ई अयोध्योके छथि, मिथिलोके छथि। आओर ओना हमरा अहाँ सबमे कहले जाइ छै जे बहिनक सासुरमे रहियौ तऽ ओकर एगो अलग मान सम्मान छै, से पूरा अयोध्या हिनका मान सम्मान दऽ रहल छै। आ सब आदमी साथमे एखन हमसब जे चलि रहल छी ओ श्री राम पथ छै। ई सीधा रास्ता जे छै से गर्भगृह तक पूरा मंदिर तक जाइ छै और आगाँमे आब लता चौक आबि रहल यऽ, जे एकटा अलग अनुभूति और बहुत सुन्दर लागै छै। तऽ बस वीडियोमे बनल रहियौ आ पूरा हमसब कहते हैं देखबै। अयोध्या मथुरा बाया काशी कांची अवंतिका पूरी द्वारावती सेवा मोक्ष सप्ततान मोक्षदायिका। 7 पुरी है पूरे भारतवर्ष में, उसमें पहला जो भूमि है वो अयोध्या है। अयोध्या मस्तक है और मिथिला तिलक है। वाह। तिलक के बिना मस्तक का कोई औचित्य सुना नहीं। रहता है। जैसे हमारे मस्तक पर तिलक नहीं है सही तो बात। कुछ अधूरा अधूरा सा लग रहा होगा। जी जी ऐसे ही अयोध्या मिथिला दोनों एक है, जैसे दाल भात है। जी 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 दाल भात खाएंगे, भात खाएंगे, दाल के अलावा नहीं खा सकते। सही बात। तो ऐसे ही मिथिला रसमयी है और अयोध्या वैराग्यमयी है। दोनों की अपनी अपनी महानता है, विशेषताएं हैं। तो अयोध्या सप्तपुरियों में मोक्षदायिनी पुरी है। यहाँ सरयू मैया में स्नान कर लेते हैं तो कहते हैं आप पापों से मुक्ति पाए न पाए पर आप पुण्य जरूर प्राप्त कर लेते हैं। सही बात। अभी आपने शायद लिखा था कि फेसबुक पर कि गौरव जी ने कि आपने लिखा था शायद कि पाप नाशिनी गंगा जी के उस पर, तो गंगा जी मोक्षदायिनी है, पाप नाशिनी नहीं है। क्या है, पाप को नाश नहीं कर सकती गंगा जी, क्योंकि हमारे पाप अनंत है। सही एक बात। एक बार स्नान करने से नहीं करता है, लेकिन हाँ उतने के लिए पुण्य जरूर मिल जाता है। सही बात। इसलिए मोक्षदायिनी है। और सरयू मैया भी वही है और गंगा जी वही है। सरयू मैया भगवान के नेत्रों से है, समझ रहे हैं, और गंगा जी भगवान के चरणों से है। वाह। दोनों की अपनी महानता है, विशेषता है। और हमें गर्व है कि हम सभी 500 वर्षों के बाद अयोध्या के श्री राम जन्मभूमि मंदिर पर जितनी लड़ाई रक्त रंजित रहा अयोध्या, इनके इतिहास को पढ़ेंगे आप, लेकिन अब बाबर डाबर गया यहाँ से, अब श्री राम राज्य यहाँ स्थापना हुआ, पूरे विश्व को आच्छादित कर रहे हैं। रामलला का दर्शन करने लाखों लोग रोज आ रहे हैं। आप भी आइए और सुधानंदन जी के साथ जुड़े रहिए, इनको फॉलो भी करिए। चलो, धन्यवाद धन्यवाद। और ई वीडियो में बनल रहियो, बाकी हमरा से जतेक संभव भऽ पेतै एहि अयोध्याके नीक नीक चीज सब संकलन कऽ कऽ अहाँके देखबैके प्रयास करब। आओर ई देखियौ, ई सबसँ बेसी सेहो वायरल भेल रहै तस्वीर आओर रील्स वीडियोके माध्यमसँ। ई भगवान सूर्यके आकृतिमे जे ये सूर्य स्तम्भ जे बनल छै, ई कहल गेल छै जे भगवान राम रघुवंशी छथिन तऽ हुनकर समयमे आओर हुनकर वंशमे कहियो भगवान सूर्य जे छै से अस्त नहि भेलखिन, जे छै सब दिन उदयमाने रहलखिन। तहिना जे ई बनल छै ने, ई दिनोमे जगमग करै छै आओर राति भेला पर सेहो जगमग करै छै। मने मतलब दिन होइ या राति, ई हमेशा जगमग करिते रहै छै, ई कखनो जे छै से अस्त नहि होइ छै। तऽ ई बहुत सुन्दर जे छै से भगवान रामके जे जन्मभूमि मन्दिर छै ओहिठाम जेबासँ पहिने ई देखत। आओर ई देखियौ, ई आबि गेलहुँ आब हम लता चौकपर, जे अयोध्याके मतलब पर्यटनके दृष्टिकोणसँ राम मन्दिर राम जन्मभूमिके निर्माण भेलाके बाद ई सबसँ अनोखा रहलै हँ। हमर सभक श्रद्धेय भारत रत्न स्वर कोकिला लता दीदीके स्मृति सम्मानमे ई भगवान दर्शनके जे पथ छै जेबाक मार्ग, ओहिठामसँ सटल ई लता चौक बनल छै। देख सकै छी प्रशासन आइ बहुत मुस्तैदीसँ छथि, कारण जे मुख्यमंत्री जीके किछुए घंटाके बाद आगमन छनि, तऽ पूरा सुरक्षा व्यवस्थाके निगरानीमे तैँ आइ कनि प्रशासन एतऽ बेसी नजर आबि रहल छै। तऽ ओना आनो दिन जे छै से सुरक्षा एतऽ रहबे करै छै, आइ कनि बेसी देखबाक छै। एम्बुलेंस सब जे छै से लगातार आबि रहल छै, ड्रिल भऽ रहल छै, मॉक ड्रिल जे भी कहै छियै। तऽ ई देख लियौ लोकसब कते उत्साहित छथि, कारण जे हमरे संगे बहुत एहन यात्री छथि जे भक्तगण सब छथि जे सोचलथि जे सबसँ पहिने अयोध्या धाममे दर्शन करै छी आओर तकरा बाद जे छै से एहिठामसँ प्रयागराज महाकुम्भमे सेहो जायल जेतै। हमरा सबके नीक यात्रा रहए जे हमसब एहिठामसँ दर्शन करैत बनारससँ फेर एतऽ अयोध्या आओर तकरा बाद हमसब प्रयागराज पहुँचब। तऽ आब आउ, आब बस भऽ गेल, कनिके देरका बाद सरयू घाटपर हमसब पहुँचैवला छी। आओर एखन ई लता चौकसँ धीरे धीरे आगाँ बढ़ि रहल छै। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै तहन ने नीक नीक वीडियो सब एहिना बनैत रहतै। बहुत रास हमर चैनलपर देखते छियै जे सब तरहक वीडियो सब रहै छै। तऽ आउ आब अगिला सीनके लेल तैयार रहियौ। आओर ई देखियौ एतहिसँ हमसब कटि गेलहुँ हँ, इहो सरयू घाट छै, ई नवका घाट छै। सरयूके दू तरहक घाट छै, एकटा तऽ जे पुरान जे जनिते छियै ओकरो सरकार नीक बनेलखिन हँ, आ ई नवका छै। कारण जे भीड़ बहुत रहै छै तऽ एक घाटपर स्नान करैमे लोकके दिक्कत नहि, तऽ सरकार एकरा वएह सरयू जीके पानि जे छै जल ओकरा मशीनके द्वारा एहि कात आनिकऽ आओर ई घाट एकटा तैयार भेलै। इहो ठाम लोक स्नान करै छथि काफी रास संख्यामे। एखन देख सकै छियै जे कंस्ट्रक्शनके काज चलि रहलै हँ। आब तऽ जेबै तऽ आब तऽ आओर भी बहुत रास काज भऽ गेल हेतै। नीक नीक गैलरी बनि रहल छै, कतेक ऐल फैल देख लियौ। इएह एक समयमे एकदम सुनसान पड़ल रहै छलै, एकरा केओ देखनिहार नहि। से देखियौ कोर्टके फैसला अयलाके बादेसँ जे युद्ध स्तर पर काज भेलै तकर कतेक हम की कहबै, जे नजारा देख रहल छियै एकर वर्णन नहि कयल जा सकै। एतेक नीक सुखद अनुभूति ई जाड़ महीना ऊपरसँ ई रौद आ सरयुग तटपर हमसभ पहुँच चुकल छी। तऽ करणजी महाराज कहलथि जे अपना सब पुरनेवला घाटपर स्नान करब, एहि बाटे चलू कनि घुमि फिर लिअ, देख लिअ। तऽ इहो पुरना घाट कोनो दूर नहि छै, बस एहिके जस्ट अपोजिट जे छै से सामने छै। हमरा तऽ भेल जे एतहि स्नान केनाइ छै, मगर कहलखिन नहि, ओहिठाम चलबै। ओना एतहु लोकसभ स्नान कऽ रहल छै। तऽ एतय ई छै जे बीचोमे स्नान करबै ने तऽ डूबयवला छै नहि सिस्टम। आब आओर देखियौ, ई पहुँच गेलियै, बीचमे छियै, ई देखबे केलियै एहि कात ओ आओर एहि कात ई देखियौ, ई भेल अपन पुरना सरयुग जी, जे सरयुग घाट छै, जाहिठामसँ भगवान सब स्नान करै छलखिन। राज्याभिषेक लेल जल भरै लेल आयल रहथि, अश्वमेघ यज्ञ कालमे जल भरै लेल एहिठाम आयल रहथिन। तऽ ई इएह ओ अश्व ई सरयुग घाट छै। आओर ई देखियौ, सरयुग मैयाके आरतीके लेल सेहो जगह बनल छै, देख सकै छियै। गौदानके लेल ई गैया सब देख रहल छियै बैसल छथि, रङ्ग बिरङ्गके पंडीजी सब, जिनका गौदान करेबाक छनि एहि सबसँ मन्त्र जापसँ करबा दै छथिन। आ लोको श्रद्धालु सब दुनू भाग जे छै से स्नान कऽ रहल छथि। ओ चूँकि नवका बनलै हँ तऽ लोकके कनि आकर्षण छै, जे जिम्हरेसँ एलथि ओम्हरे स्नान कऽ रहल छथि। तऽ एहियो ठामके दृश्य देख लियौ, काफी सुन्दर छै। इहो देखियौ, एखन तैयारे भऽ रहल है बहुत रास काज, एखन तऽ लगभग 1-1.5 साल लगतै पूरा तैयार होइमे। ई देखियौ, नावके व्यवस्था सेहो छै, नावसँ अगर अहाँ घुमि फिर सकै छी, कतहु जेबाक यऽ। आ नहि तऽ सुरक्षाके दृष्टिकोणसँ कातमे जे छै से नहायवला बनाइए देल गेल छै। लोको सब आयल छथि धीरे धीरे, श्रद्धालु सब, तऽ बहुत नीक लागि रहल यऽ। आउ स्नान करै छी आओर ताहिके बाद करणजी महाराजसँ एकटा सुन्दर सन भजन हमसब सुनबै। तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ आ शेयर कऽ दियौ ई ब्लॉगके। केहन लागल कमेंट जरूर करियौ। अहाँ सब कमेंट करबै तऽ ओहिसँ हमरा पता चलतै जे अहाँके केहन लागि रहल यऽ हमर ई पूरा यात्राके देलहुँ। आउ सबसँ पहिले एकटा गीत सुनै छी। नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, सरयू का किनारा हो, निर्मल जल धारा हो, सरयू का किनारा हो, निर्मल जल धारा हो, प्रभु दर्श मुझे भगवन जिस घड़ी तुम्हारा हो, जय हो, जय हो। चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। बोले सरयू मैया की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो।